कतबो गरीब भए जेतै ने, शौक से हम तो नहीं छोड़ते। राजा छै रामलाल की अपना घरों में पिए छियै ना, पिए छियै। बाप रे, देखी ते मुरही जे देलकै एक। ए भीख मंगा जकाँ मुरही दै छै। हँ यौ, आबै छियै। आबै छै, आबै छै। नाश्ता खेबै नाश्ता जकाँ कि नाश्ता खेबै भरि पेट? दैयै नाश्ता एक नाश्ते चुटकी। होइ छै ने। लू, और दै छी। भेल? अहाँके सब दिन समझाइ छी यौ, दारू नहि पियू। आब रोडमे दारू पी के बौआल फिरै छलियै, गिरल रहै छलियै, आँय उठा के आनि के अहाँके, आ तब देखियौ अतेमे एलियै, आ तैयो अहाँ पीते छियै। नहि पियौ ने ओते। देखियौ तऽ मुँह कान पहिले केहन लगै छल, अखन कनि नीक लगैया। ओते पियै छियै, बढ़िआँ बात नहि होइ छै। कोनो दुख बेमारी भऽ जायत, के देत काम? अले ओते आठ जाम प्रवचन हमरा लए नहि कर, की अपन काम कर गा। अहीँके लागी कहै छी, नीके गप कहै छी। बुझि गेलियै, बुझि गेलियै। बाप रे, केहन ने पंडित आइन छी। अहीं लागी कहै छी यौ, दूटा बाल बच्चा यौ। ए चुपचाप रह। ओते ना भट्ठी में पिए छलियै तऽ काली भट्ठी नहि जाय ला, रोड पर खसै छलियै तऽ काली रोड पर नहि जाय ला। आब जे अंगनो में लिमिट में पिए छै तैयो अपन तऽ बकली। कम सम पीबै कहियो काल के। अहाँ देखियौ तऽ अंगनो में तऽ बोतल के बोतल कते पियै छै? छियै। ए कते छै? पी लेलियै तब ने ओतबे यऽ। एक गिलास छै ई छै। तब पी लेलियै ने, भरि बोतल छल ने। देखियौ तऽ बोली लड़पटाइया। अहाँ टेंशन नहि लिअ डार्लिंग, की से बात नहि होइ छै। अहीँके लागी कहै छी, नहि पियू। मुँह कान केहन लगैया एक में नीक लगैया, फेन तेहने भऽ जेबै। अहाँके मुँह कान नीक लगैया? अरे वाह। ओ तऽ बुझलियै, हम तऽ नहि अहाँ जकाँ पियै छियै। हम तऽ सब कुछ सोचै छियै, घर परिवार चलाइ छियै। अहीँके लागी बढ़िआँ कहै छी। दुख बेमारी भऽ जायत कोनो तऽ हाँ, के देत सुनू। काम? मुझको पीना है पीने दो, मुझको जीना है जीने दो। जिए ला के ने कहैया अहाँके, पिए ला नहि कहब। ऐसे न, मैं गरीब हूँ बदनसीब हूँ, तू अमीर है खुद नसीब है, पी पी के अपने जख्म जीने दो, मुझको पीना है पीने दो। नहि पियू यौ, राखू, नहि पियू ओते, नहि पियू कहै छी। हमरा ने, नहि टेंशन पियू। नहि देखी। नहि पियू ओते। आ जो अपन काम कर के जो रखिया मुड़ी। हम तऽ जेबे करबै, लेकिन अहाँ हमर बात नहि करै छियै। ए कचका मरचाइ नहीं है, सुनै छै कि नहीं? नहि छै कचका मरचाइ। अहाँके कहै छी आनै लए तऽ आनबे ने करै छियै, तऽ केना हेतै? कतऽसँ आनबै हम, से कहू। अहाँ दारूके झुण्डमे बैठल छियै, से कहू तऽ। देख ले, एना का जे खिएबी तब हमर शरीर में डाइट नहीं पूरि रहल छै की। दारू नहि पियू ने। अहाँ जे खेबै, फल फूल डाइट चीज से आनि कऽ देब, लेकिन दारू नहि पियू। जाओ अपन काम करू। हम तऽ अपन काम करै छी, अहीँके लागी कहै छी। कहू तऽ, अहाँके जे कथियो भऽ जेतै तऽ दुइटा बाल बच्चाके केना हेतै? हमर जीवन केना हेतै, कहू तऽ? आँय, अहाँ नहि सोचै छियै, नहि बुझै छियै। मेरे जीवन साथी, मेरे जीवन साथी, मेरे जीवन साथी, टेंशन नहीं लिया, कुछो नहीं अहाँ हेतै। तऽ हमरा टेंशन दै छियै आ कहै छियै टेंशन नहि लिअ। कहू तऽ, दारू पीबै तऽ ककरा नहि टेंशन हेतै, से कहू तऽ। खाइत पियैत कला एना नहीं बजे, अपन काम करू कुछ। अपन काम करै छियै। देखियौ, अहाँ नहि दारू पियू, अहीँके लागी कहै छी, बुझलियै ने? केहन मुँह कान छल पहिले, रोडमे दारू पी कऽ रहै छलियै सुतल, अखन कते बढ़िआँ छियै। तऽ फेन पीबै तऽ फेन ओहिने दशा भऽ जायत। हे, जो भऽ काम जायत कर। काम। आब कहै छी तऽ हमरे फटकारै छियै, नहि पियू दारू। खाइत पियैत कला एते टेंशन सुनू, हम नहीं। जाइ छियै साग काटै लए। आनबै ने साग काटि के तऽ लाभके साग करब आ कचका मरचाइ दोकानसँ आनि कऽ तरि देब तऽ खायब। दारू नहि पियू, हम जाइ छियै। अरे ओके डार्लिंग, ओके। अरे गिरे खानदान के ई रंगवाले से ना एक एक नंबर के रंगवाज रामलाल। अरे धन बीत सठि गेलै रे, की भेलै? रामलाल अखनियो चलै छै ने रोड पर, जते लफुआ रहै छै सब सड़ लै छै, बात करै छै। ई दुई पैसा के घर के बेटी हमरा सिखबै। कनिया कनिया हे बेवकूफ गधा ई कथी छियै? हैं घरोमे दारू के अड्डा। बेवकूफ कहे के ये जिंदगी से मर जाना है तू। बाहर में पीला पीला सारा के घर द्वार के नाश कर देने छे, बाल बच्चा त बहुरिया के तबाह कर देने छे। यहाँ जी घर में आबि के दारू पीना बाहर में पी छले कोन नहीं पी आ घर में आबि के घर में दारू के अड्डा बना देने छे। कहे के मर न जाए छो जिंदगी से। बेवकूफ कहे के जाइ छी हम एहन दशा हम नहीं देखै छी। तोरा देख लो एक फोन करो ना बाप तोड़वा दो। बाप बाबू से तो बाबू लगी बाप। मरियो अखन तक अहाँ दारू पीते छियै? बाप रे, तब हम साग काटि के एलियै, खेत बुलि के एलियै, अहाँ कोना अखन तक दारू पीते छियै? अहाँके कहलहुँ ने नहि पियू। सिगरेट से सिगरेट कतऽ से एतै सिगरेट? अहाँ कमा के देबे ने करै छियै, दारू पियै छियै। घरमे नून तेल सब कुछ सठि गेल छै, अहाँ तैयो पियै छियै दारू। से कहू तऽ कोना करै छियै अहाँ? गे भार रूम वाली छोड़ी चुपचाप बोतल ले दोकान पर जो 50 टका नहीं बोले। कतऽ से आनि देब से कहू तऽ? अहाँके दारू पियै लए के कहैया? दारू नहि पियू, हम हरदम अहाँके चेतेलहुँ, लेकिन अहाँ नहि बात बुझै छियै। देखियौ तऽ फिटान भऽ गेलै दारू पी के। एक सवाल हुई राम एक बेर फोन कर दो ना। कर्फ्यू लगा कर्फ्यू। हाँ ये अहींके चलैया, दोसरके नहि चलै छै। दारू पी के तऽ अहाँ कहै छी हम 14 कोस के राजा छियै। केना नहि हेतै? नहि पियू दारू, राखू। अहाँ नहि बात बुझै छियै, की अहाँ करै छियै? साग राखबै, पाबनि तिहार लग आयल छै, कुछ नहि करै छै। मर्दाबा के पूछऽ के चाही फिकिर नहि छै। पाबनि तिहार के बादशाह श्री विष्णु भगवान हंस, भोलेनाथ भगवान हंस और दुर्गा मरने हंस। हाँ दारू पिया ओहिनांगे बजै छै। की अहाँके की लगैया? दूटा बाल बच्चा कनैया आँय, अखन भरल पाबनिमे अहाँ एहन करने छियै। तिला संक्रान्तिमे लोग लाई मुरही बनेतै, लेकिन अहाँके कोनो चाहि फिकिर नहि। दारू पियै छियै, रोडमे पड़ल रहै छलियै अखन सेहो। अहाँके कहै छी तऽ जोर से बजै छियै, एहनेमे कहै छै ने। बोतल ले जो दुकान पर। हम कैला जाउ? लाउ ने पैसा, पैसा कमा के देने छियै हमरा। कतऽ से लायब 50 टका? घरमे मिरचाइ नहि छै, तेल नहि छै, से कहू तऽ। कथी देखबै छी? हैं सनकी देखबै हमरा? हमरा देह पर लेबो हम छोड़ी सुनै छी। हम कहै छी उल्टा नहि तऽ नीक बात तऽ मारै छै हमरा। नहि रहब बाबू ने मरू ने गे। एकदम बाबू एले टेंशन दे के गेलै, तू हमरा टेंशन देबी रे। हम नहि रहब अहाँ लग, बाबू हम चलि जाइ छी, हम नहि राखै। कतऽ चलि जाइ छी? कतऽ चलि जाइ छी? ना कतऽ जेबी? कतऽ जाइ छी? अरे समरा ने वाली ना फेर जा साफ कर साफ। नहि रहबै ओकरा लग, हटाउ, हम चलि जाइ छी। टेंशन मारबा के। बाहर निकल रहा तो टेंशन। टेंशन मिले ना, टेंशन मिले ना। बात कर सर, ठीक है सर, तो बोल रहे मैं गए। हाँ कथी भेलौ? मां खाना नहीं बनेबी? हम नहीं सकै छियै, हमरा मन खराब अछि। ए मन खराब अछि। ए दारू पियैत पियैत तऽ भूत भेल रहै छी। मारली कनिया के गेलो लहरा। ए एक चमेटा मारली तही में ओकर देह टूटि गेला। एक चमेटा बड़ा चोट नहीं लगै छै। मारलिए ओकरा दर्द होइ छौ तोरे? दर्द हेतै ने, गेलो तऽ पंच लऽ के आबै छौ। तोरा गैर में जे दुई सटका देतौ ना, ओतऽ से थाना से जे पुलिस के लाबता 4 दिना जे थुनहा देतौ ना, तऽ बाप से भेंट भट्ट भट्ट सुझतौ। ए ले खाना मना ओते भाषण नहीं दे। नहीं हेतौ हमरा बुते। बाजार जेबै गई? बाजार जो एतऽ जार जो भगेलही मौगी के तऽ बना। कर तो ताले माले ना हमरा किछो बुझैत रहे। ताले माले ना बुझै छै, चुपचाप खाना बना। हे भगवान, छोरा तऽ सब चीज बेच के चटनमा चाटि लेलकै, कनियो के मारलकै, ओहो भागि के चलि गेलै। हे भगवान, हमरा एक बीत जगा दिअ। जाइ छियै आब, बच्चा छी ने, बेटा छी ने, करिके तऽ दै लए पड़तै। जाइ छियै कहुनाके भनसा कऽ देबै। भैया हो, अपन कोशिलो छै बजै लए बेसिए। ससुरामे रहै छै तऽ कनि एकरा मुँह समेटिके सासु ससुरके अन्दरमे घरवलाके अन्दरमे रहऽ पड़ै छै ने। ओकरो के बात जे नहि करतै तऽ केना हेतै? तब तऽ लड़ाइ हेबे करतै। बौआ हो, हम एकरा तऽ हरदम सिखबै छियै। दैया गे कहबात कहावतमे कहै छै जे नैहरा जो बेटी ससुरा जो, आ बहिया डोलाके कतौ खो। आकरो मुँह जे आब की छै नहि छै, मुँह जे समतल रहै तब ने। से चल ने, नैन्हेटा से होइ छै मुँह के जोर। चल ने बुझि जेबै से आब केना छै। तऽ दैयो तऽ आब ससुरामे रहै छै तऽ सिखने हेतै ने। सिखने हेतै, हाँ हाँ। समधी नमस्कार। नमस्कार नमस्कार समधी। नमस्कार नमस्कार। आल जाओ आल जाओ। ल निके कुशल। अब कहल जाओ इस बैब के बाली विधि कनंग से अलहु गहूँ जेना तेना निके छै। ले आयल जाओ, बैठो समधी, बैठो बैठू ने समधी, अपने बैठल जाओ ना। हम कनिया जा तऽ कुर्सी एकटा पानिओ ने आबऽ तऽ बाबू के काका के लेबी थक। ले बैठू समधी साहब, बैठू जी, बैठे छी। ले नमस्कार। नमस्कार। ले अपने बैसियो यौ समधी साहब, बैसू। की करबै यौ, पारी छै एहि साल देखी बड़ी धुनही लागले छै अखन तकमे। केना की आब पानि हेतै कि वर्षा हेतै? देखियौ ने, मेघ तऽ लागै छै, आब बड़ वर्षा जे है तब ने। आ कि भूमकोन हेतै? अखुनका तेहन अवस्था छै, ए समस्या डर ढुकि जाइ छै आदमीके। एहि बीचमे भेल रहै ने, बड आदमी मरलै तिब्बतमे। हँ बहुते। ओहिसका घरो द्वार टूटिके झहरिके देखै छी गिरल छै। एकटा तऽ सुनै छी एहि काठमाण्डू आबिके लेबो ओतऽ धक बाबूके काकाके पानि राखि। समधी हरदम हरदम अहाँ सबके घरमे बड़ी एकदम से देखै छी मिलान जुलान नहि, घरमे कहै छै एकमत होइ तऽ सब कुछ कहै छै बढ़िआँ होइ छै। आ ई सबके ब्रग नहि मिलै छै, की कारण छै? अपने वृद्धावस्था आ घरमे रहैतमे अपने सब नहि सम्हारै छियै बाल बच्चा सबके। देखियौ करिते छी, सम्हारै छियै अपना घर। हमेशा तऽ घरमे नहि रहै छी, बादमे खेतमे रहै छी। आ एहि सबके कथी ले किच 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 करि लै छै। आ किच किच करि लै छै तऽ बहुरियो कनिया कहै छी। आ कतबो कनि ओकरा छोट नान किछु कथी होइ छै, दू गोराके झगड़ा होइ छै तऽ एक दाबि लहिरे भागि जाइ छै। नहि निमन भेलै से कनि ओकरा रहि सहिके कोनो नीक बेजा बात हमरो सबके कहने तब ने कोनो बुझबै। आ चलि जाइ छै तऽ आब इएह दिक्कत। आब देखल जाउ ने, एक बैगे आबैके पक्षमे नहि छलै हमर बेटी। ई तऽ हम जेना तेना कहलियै दाइ गे एहिठाम रहलासँ तऽ नहि हेतौ, ओतऽ जेबै बात बुझबै की समस्या छै केना भेलो तब ने कोनो बात हेतै। ताहि दुआरे एलियै हमसब बुझै लए। भागि जे जाइए समधी तऽ जरूर हुनका तऽ दिक्कत होइ छै तबे ने भागैत हैत, नहि तऽ ओना तऽ नहि भागि जेतै। छोट छिन झगड़ा रगड़ामे तऽ नहि भागतै, बेसी मारि पीट देह हाथ देखलियै फुटि पिट्ठी आओर फुटि फुटि गेल छै, तते मारने छै से। तऽ हम देखै छियै ई छोरा मेहमानके। एक बेर मेहमानोके बोलाबियौ जे ओकरो से बुझबै जे कथी लए लड़ाइ झगड़ करै छह, जे ओकर की छै। हम फोन लगाबै छी कोने छै ई छोरा। आब तऽ ई विवाह भेल छै, ई तऽ छोड़े वाला चीज नहि छै, ई तऽ खेल नहि छियै। हँ बाबू एते तऽ ससुर और गेल छौ कन्या और लए के, जल्दी आ तऽ। कतऽ आयल छै? अपन दुआर में आबै छै हम पिंटू एठिना छै। ले जल्दी आ तऽ, जल्दी आ, जल्दी दौड़ के। सुनली ना? हाँ सुन ले, राख। ले राखै आबै छै। ओकरो सब बुझबै रे कोना करै छी। हेँ ई कन्या से दू गोरा के झै झगड़ा करिते रहै छी, ने काज से घर दुआर चलतौ? तब जौन घर विनाश हेतौ, नाश हेतौ। एक दिन का बात एक दिन के नहि छी, कथी के माटि के भाड़ा कुची नहि छी से बना लेलियै, आब तोरे फेर उजारलियै फेर बनेलियै। जीवन जीविका के अथी सवाल रहै छै। तब जोड़ै लए कते समय लगै छै, तोड़ै लए कुछो लगै छै, तुरन्ते तोड़ि लै छै। लेकिन हम अहाँ तऽ एकटा घरमे गार्जियन छियै, बूढ़ छियै, दुनूके नहि समझा बुझा कऽ राखबै तऽ के राखतै? समधी साहब छूट दऽ देलखिन यौ बच्चे से हुनका, नहि तऽ अते बिगड़तियै दारू और पीनाइ। तऽ होइ छै मातारि बाप नैन्हेटा से बच्चा सबके। गोर लागै छी। खुश खुश रह। गोर लागै छी। नीके रहू, नीके रहू। बढ़िआँ छ ने? हाँ। आ एहन ठंडा में अहाँके ठंडा नहि लगैया? गंजिएटा पहिरने छियै। रौद उगल रे। कहीं नीक से बाज। अच्छा कोनो काम काका काज ससुर करै या छियै आने कि ससुर रौद या उगल छै? रहै तऽ अखनी नहि ने छै रौद। लगा लेबै ने। ठीक छियै ने? अहाँ बजै छी केना ने केना। ठीक छियै तऽ ठाढ़ा छियै तऽ ठीक नहि छै। खेने छियै ने दिनमे? नहि, तोरे एहिठिना गेल रहियै खाय लए। देखियौ सब हे मारबो तैसन चटकन दे यहाँ से तरीका बाजी के। तऽ खाना खेलियै से तू नहि देखने छी? खाना खेलियै खाली एकटा कोना के बोलबै अखन तऽ एते कहै अहाँके छी। बाबूजी देखियौ तऽ केहन भद्र छथिन, एहि कदमहा पूरे बाजार में हिनका देखियौ नाम चलै छै। अरे भाई अहाँके बात की बोलो। छै से कहू ने। बात की छियै? हमर भतीजी के अहाँ की केलियै? देखियौ तऽ कते मारि मारने छियै, देह पिठी और फोड़ि फोड़ि के मारने छियै। भागल गेलै जे बाबू आब नहि रहबै हम ओतऽ, तऽ कते बुझा समझा के बौआ ई बियाह शादी नहि छियै, भाड़ा कुची के खेल जे बियाह कऽ ले छोड़ि दह बना ले फोड़ि ले, केना केना के आनलियै से केना के रहबै अहाँ दुनू मूर्ते से कहू की होइए कहल नहि अहाँके? करतै तऽ ओकरा की करबै? पूजा करबै? ओकरा पूजा करै लए नहि छै। नहि तऽ अहाँ कहबै बढ़िआँ काम जे रहतै सएह ने ओ करतै, आ कि अहाँके कहल सब करि लेतै? अहाँ कहबै आगिमे ठाढ़ हो तऽ ओ आगिमे ठाढ़ भऽ जेतै? अरे कहलू जितना खिचड़ी ऋण हेले तितना ही भुजा भुज लेलो, जितना भुजा कहलू भुजे ले तितना भात ऋण लेलो, जितना भात कहलू करे ले तितना ही छै से अथी मुड़ा चूड़ा मुड़ी तरकारी क्या देला। यह छै कनिया के लक्ष्य। हाँ? ओहो हम पूछलियै, अहाँ कहलियै खिचड़ी करै लए, ओ भुजा भुजलक, आ अहाँ कहलियै भुजा भुजै लए, ओ खिचड़ी केलक। ओहि दिना पेट खराब रहै हमर दैयाके, तू कहलकै भुजा केना खेबै, खिचड़ी बनेबै तऽ खा लेतै ओहो, हमहूँ खा लेबै। तो पेट खराब रहे तो कहना चाहिए ना, पानी चढ़ा देती सोचे पोखर के। देखियौ किया तरीका छी बा पोखरि के को पानि चढ़ेलकै? पेट झड़ैत रहे तो हमरा कहना नहीं चाहिए, गोटी आनि नहीं देतियै। सुनै छियै? अहाँ जमा नहि हैं? रखते ने तऽ हम बहुते के ठीक केने छियै। हे हमरा दुआर पर से बेटी के लिए या चल जाइत रहू आ बेसी हमरा ला अथी नहीं करू। ओकरा संगे 5 गो रुपया नहि छलै, अहाँ 50 टका के बोतल देलियै दारू भरि के लाबै लए, कतऽसँ लाबतै? भेल घरमे मरचाइ नहि छाल, तेल नहि छाल। देखियौ आब की कहबै, कहै छी तऽ देखै छियै समधी केना केना बतियाइए बेटा अहाँके। बेटा बड़ी नीक रहै, ठीके रहै, संग संगहित छै ने आदमीके, संगहत से जाके ई आब केना से करि कऽ तऽ हमर अगाड़ी तऽ ओतेक नहि देखै छियै, मगर एक दिना कन्हिरा देख लेलियै। बारेमे। ताहि दिनसँ हमरो तामस चढ़ल रहै रे कि तू दारू पियै छी आ दारू पी के आबिके तऽ बहुरियाके नहि कि जहाँ ने कुछो ने कुछो लेल मारपीट करै छी। तऽ समझी। हाँ कहू। तऽ आब हमसब चलबो करबै, आब दुनू थरी अहाँके घरके मामला तऽ अहाँके छी, हम तऽ जहाँ हम तऽ जतऽ तक सकली ततऽ तक सम्हारिके लाबि देलहुँ, तऽ आब अपने ने घरके सम्हारबै चलेबै। आ हमरा सबके ओते फुर्सतो नहि छै, आब तऽ एहन जरूरी भेलै तऽ काम छोड़िके घरमे मटर लगल छै खेतमे, जी जी मोटर छोड़िके एलियै आ रातिमे कोइ मोटरो लऽ के चलि जेतै, ताहि दुआरे आब हमरा सबके वचन भेटै चलि जेबै। नहि समझी साहब, आब ओ खाना ताना खा के जायब आ आब खाना तैयार होइ छै। नहीं नहीं हे समझी, आब नहीं रोकल जाओ, देखल जाओ। सुन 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 बैस बैस एक मिनट, एक मिनट समझी साहब, एक मिनट। अथी जाइले तऽ अपना सब आब जेबे करबै, भइए गेलै सब गप, पानिओ छै पटबै लए खेतमे, मोटर लगल छै, तऽ रहि गेलै जे कनि बुचियोके बोला ले आ मेहमानो जीके बोलाबऽ आ कनि समझा बुझा दऽ दुनूके, आइ दिनसँ एना नहि करै लए, झगड़ा झाँटी नहि करै लए, मिलजुलि के रहू अहाँ सब, ई बात आब नहि होना छै, हमसब जाइ छियै, ठीक से रहू, नहि तऽ दोसर बेरसँ हमरा सबके आब जे हाथ से अपन अगाड़ी हेतै। दू तर सबके आबिके इसका रहबै, हमहूँ रहै छी, बाबो रहतै आ कनियो के बाप रहतै, सब समझी साहब बोलाबियो मेहमान। अरे रामलाल, कनिया कनिया, हाँ यह तऽ आब कहै छै ससुरोके जेबै तऽ कहै छी भात तात खाके, तऽ आब कोनो और आब कनिया एलै तऽ यहाँ कहै छी से भात तात खाके जेतियै, तऽ आब कहै छै आब गहूँम तहूम खेतके भात खाइके कोनो बात नहि छै समझी, घर खेतमे मटर छै लगल आ रातिमे जे लऽ एतै तऽ भात भाते रहि जाइ छै, चीज तऽ नोकसान भऽ जेतै। जेबे करबै तऽ कनि मेहमान जीके कहि दियौ, मेहमान जी देखियौ मेजबान जे होइ छै से विष्णुए भगवान होइ छै साउस ससुरके लिए, जमाए जे छै विष्णु तुल्य होइ छै आ बेटी लक्ष्मी तुल्य होइ छै, तऽ अहाँसब लक्ष्मी विष्णु छियै, देखियौ कते प्रेमसँ भगवान दुनू प्राणी छथिन, तहिना अपने सब रहू, ई झगड़ा झाँटी नहि करू, ई पीनाइ खेनाइवला बात सब छोड़ू, रसे रसे हटाउ, झगड़ा झाँटी नहि बढ़िआँ। देखियौ रामायणोमे लिखने छै जे नारी पुरुष जब एकमति होइ तऽ जुग जुग राज करै पुनि सोई, जे नारी पुरुष एकमतिसँ चलै छै ओकरा राति कहै छै दू गुना दिन चौगुना होइ छै ओकरा वृद्धि सब चीजमे। तऽ नीकसँ रहू, हमसब जाइ छी आब, अहाँ सब आब झंझट नहि करबै से विश्वास अछि, आ झंझट करबै मेहमान आब हमसब बुझियौ अगाड़ी बढ़ब। दैया हम तोरा समझाबै छियौ, ससुर होइ छै से ई ससुर है लोक कि परलोकके बात छियै, ससुर होइ छै से भगवानोसँ बड़का, पति होइ छै परमेश्वरसँ बढ़िके, साउस ससुरके सेवा करिहे, घरवलाके घरवला जकाँ मानिहे, ईश्वर जकाँ, तब कल्याण हेतौ ओहि जीवनमे। ओ जे कुछ करै छै ओकरा हमरा गारि पढ़ैत रहै छै से कहि दियौ, आ यहूँ जे छै से गारि पढ़बै, गारि पढ़ै छै से कहै छै यहाँ जे मारै छै से कहाँ कहै छै जे हम मारलियै। बुचिया गारियो पढ़ै छी तू, कनिये टा भजन करै छी, माता हमर पार्वती पिता महादेवा आ स्वामी जी के ईश्वर बनेबै हम गरीब तीरथ। हम अहाँ सबके से हमर बेटा तरफसँ हम गलती स्वीकार करै छी। आब बाहरियो कहै छी हे जे भेलै से भेलै, आब हमर घर नीकसँ रहतै, दू गोरा मिलाके कहबै बड़े नहि झाइ झगड़ा, आब दारू तारू छोड़ि दै, दारू करिके घर बिगड़ि गेलौ, घर टूटि जेतौ, सब नोकसान भए जेतौ, आब दारुओ तारुओ आब हम एकरा कहबै नहि पी, साफे हमर अगाड़ीके देखै लए नहि चाहै छी, कनियो कहबै नीकसँ रह, आब छोड़ि देतै। बोलू बाबू के चरण छीप के कहै छी आइ दिनसँ दारू नहि पीबै, दारू नहि पीबै, दारू नहि पीबै, लेकिन एकटा बात कहि दियौ की हमर कहल अगर नहि केलकै तऽ मुड़ी पकड़ि के फेर हम कुरकुरा देबै। अच्छा दैया गई तहूँ ले प्रणाम कर, प्रणाम पति के कर, ससुर के कर, जे हम आइ दिनसँ सबके कहल करबै। हाँ तऽ हमहूँ नहि दारू पीबै। ले ले हेतै ले एहन घर में नीक से रह, आ भागे नहीं छै, लड़ाई होइ छै तऽ अपने घर में रहै छै। लेट भऽ जेतै, जाइ ले छै आब, लिअ लिअ जाइ छी।